गाँव में रहै छै, हमरा झाड़ लागल रहै छै जे गे माय गे, सतुआ जे एक गिलास पी लियै से तऽ हरहरा कऽ निकलि गेलै। आ ई लगै छै बुझाइए कि भिंडीके जे सब्जी खेलियै ने से बीए अटकि गेल छै। बाप रे बाप, बाप रे बाप, गोर गोर हमरा चबूतरा देख कऽ तब छाती फाटल जाइ है। बाप रे बाप, अरे बाप रे, दुनू गोर गोर चबूतरा के बीच में जे एते बड़का चोट है। पता मच्छर तऽ पीछे नहि छोड़ै छै अरे कखनो। बाप रे बाप, ई दुनू गोर गोर देख कऽ तऽ हमर जवानी के याद आबै है रे बाप। लेकिन ई गोर गोर दुनू के बीच में एगो जे छोटका चोट है से बड़ डिस्टर्ब करे है। अरे बाप रे बाप रे बाप, ई चोट बड़ी हमरा खराब लगै है। लेकिन बाप रे, ये हमरा कनि जवानी के याद आबै है रे बाप। लेकिन ई दुनू के बीच में से एते मोटका केना निकलल होतै? बड़ी तकलीफ भेल होतै एकरा। लेकिन की कहू, कते सुन्दर लगै है एकर चबूतरा। बाप रे बाप, ये मन तऽ होइ है छादे जाउ एकरा पर। अरे बाप रे, अरे बाप रे बाप, माय गे माय, भोस तऽ एते काटैए बहु पोता। बाप रे बाप रे बाप, माय गे गे, बहु पोता हमरा पिछुआरा मे आबि कऽ धरफड़ैलै, की देखने हैत की नहि। अरे बाप बाप रे बाप, रे धोचिया, तोरा सौंसे दुनिया छोड़ कऽ आ तोरा हमरा पिछुआरा मे कथी रखल हो रे? ये कनिया, हम कनि आयल छलियै बाध गाछी में, कनि गाछी के देखऽ लए जाइ छली तऽ लटपटा गेली। ये my गे माय, रे टोनकी वाला, बाप, बाप। टोनकी वाला रे। बाप रे बाप, तोरा खसी खखास नहि कयल गेलो रे? अरे बाप रे। वाला रे। ये कनिया, हम गिर गेली, हम जाइ छलियै, हमरा जा दिअ। तोरा केना दे, बाप रे बाप, तोरा केना जाय दियो? बाप रे। अरे टोनकी वाला, आइ तक हमर कोई इज्जत प्रतिष्ठा नहीं देखला गांव में, अब तू कखन से हमरा पिछुआरा में खड़ा रह, कखन से। आज जब तक तोरा पैर नहीं छोड़ब तब तक छोड़ब। हाँ लोक से, हाँ दौड़ा जा जा, हाँ। अरे बाप रे, हमरा जा हाँ, लोक दिअ से ना। दौड़ा जा जा, हाँ। ये हमरा छोड़ दिया ये कनिया। छोड़ दो। बाप रे बाप रे बाप, छोड़ दो। बाप रे, अरे बाप रे बाप, बाप रे बाप, की भेल? आइ गे। की भेल? देखियौ ना, ओहि गाछी में मन मरद आर रहे सब ताश खेलैत। अच्छा। आ छौड़ा सब रहे गाछ पर चढ़ल, ताहि गाछी चलि एलियै बाथरूम करै लए। हाँ। हाँ, तब कखन से कखन से हमरा पिछुआरा में कार भऽ कऽ अलिहारै छलै। की करे चलो गुरुआ पीछे में तू हो? रे बौआ, हम इएह बात करब ई साल से। पड़ै। बाप रे, अरे बाप रे बाप, अरे बाप रे, रे बौआ, बाप रे बाप, रे बाप रे। तोरा घर में दो बेटी नहीं चाहो से तू पीछे में देखैत रहै छौ। अरे बाप रे। कथी के हल्ला गुल्ला भऽ रहलै? कथी के हल्ला? हेलो, की कहब, अतऽ करै छलखिन तऽ बाबा पीछे में ठाढ़ भऽ के की देखै छलियै यौ बाबा? कथी कहियौ करै? कथी केलक अहाँ किया? हाँ कहियौ, फरचिया के आय। ओहि गाछी में सब मरद आर ताश खेलै छलै। हाँ। छौड़ा आर के देखै झाड़ी में झगड़ारी करै। चुप ना, पहिले बोले दे ना। हाँ। बुझलियै, आ तब चलि एलियै गाछी बाथरूम करै लए। अच्छा। आ तब ई बुढ़वा मुनसा हमरा पिछुआरा लिहारै छलै आ बड़ी काल से, आ तब गिरलै तब हम देखलियै। एहो बुढ़वा, इहे तू काम कर छा, बूढ़ भेल जाइ छा, नाक लागल जाइ है। हाँ, बेटी पुतोह के एनाहिते लोक देखै हे हो? ए बौआ, हम जेना अपन बेटी तेना दोसरो के बेटी, जेना अपन पुतोह तेना दोसरो के पुतोह। आ ई दिमाग में छिछोरा छिछोरा पर वाला, छिछोरा पर वाला दिमाग रखनी छा। ये कथी ला शर्म होय? रे बौआ। छिनरा बुढ़वा कही के सबके बेटी पुतोह के एनाहिते निंघारत रहै। नहीं कोई रे नहाइत बौआ। रहत गौर से देखते, कोई रास्ता से चलत रहत गौर से देखते। बाप रे। एकरा काज नहीं। निकल यहाँ, भाग जा, छिना। बाप रे बूढ़ बाप। भए जाए, नाक लागल जाए। सारा बुढ़वा छिन रहा। अहों के कहै छी, आँय, अहाँ जे दिन के चलि आबै छै, राति के तऽ लोक निकले है तऽ कते डर रहै है। घर में एकटा शौचालय नहि बना होइ है? आँय? हम की करिए बुआ, हम सास ससुर पर छै, हमरा सास ससुर के ने सोचे के चाही जे बेटी पुतोह हमर जाय बाहर भीतर बाथरूम करै लए। सास ससुर के मारू गोली। 5,000, 10,000, 12,000, 20,000 के मोबाइल लऽ लै छै। एहिके बाद एकटा शौचालय नहि बनाउ। एते ऐसन फैशन में रहै छी, गहना जेवर पहने रहै छी, आँय आइ जे इज्जत प्रतिष्ठा चलि जायत। राति बिराति के कतौ निकलै छी निकास बारी ला, चोरे है, उचक्का है, सांप है, कीड़ा है, गुंडा है, आवारा है, कुछ भी भऽ सके, अहाँके साथ घटना घटि सके है ना। ठीके से नहि कहै। भैया, एगो बच्चा के नहि लऽ लेतै अंगना से एतै तऽ एगो दूगो बच्चो के लऽ सकै है ने। ओ तऽ बुझलियै, लेकिन फिर भी घर में शौचालय बने रहतै तऽ घर की इज्जत घर में तऽ रहतै ने रहतै बौआ। ने। ताकि बाहर के आदमी तऽ लोक नहि देखतै। डेली खाइ छी, दालि भात खाइ छी आ सब ठीके चीज कहै खाइ छियै छी। अहाँ बौआ। आँय? जाहि चीजके उघारि कऽ चलैके चाही ओकरा तऽ 1.5 हाथ के घोघ हम तानि कऽ चलै छी ओकरा झाँपि कऽ, लेकिन जे चीजके हमरा झाँपि कऽ चलैके चाही ओहि चीजके आबि कऽ हम लोकके देखबै छी। आइ अगर हमरा बाथरूम रहिते रहते तऽ ई बुढ़बा हमर इज्जत ना देखते रहे। उहे ने कहै छी, ताहि दुआरे अहाँके इज्जत के घर अहाँ अपना घर में बनाउ, शौचालय बनाउ। ठीक कहै। ताकि घर के इज्जत घरे में रहत। ठीक कहै छी अहाँ। आ रहि गेलै बात पैसा के, कुछ पैसा मिला के अहाँ बना लिअ। जब शौचालय बना लेबै तऽ लोहिया स्वच्छ अभियान के तरफ से अहाँके 12,000 रुपया प्रोत्साहन राशियो मिलत। सही में। फोटो उ सीट पर बैठ रहबै आ ठाढ़ भऽ जेबै शौचालय में आ फोटो घीच के दऽ देबै ब्लॉक में तऽ अहाँके 12,000 रुपया राशियो मिलत। बौआ, हम आइए जाइ छी, हमर साउस ससुर मारी मुँह धऽ कऽ ओकरा कतहु रहै, लेकिन हम अपना लहिरोसँ 5,000 10,000 रुपया उठा कऽ हम शौचालय आइ बनवाइए लेब। हाँ। ठीक जाओ। छै बौआ। फेर आइके बाद फेर गाछी वृक्ष में नहीं आब शौच नहि करै नहि, हम लए। नहि आयब आब। चल बौआ, चल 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 चल। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। तऽ देखलिए आइ ई महिला के साथ कते बड़ा घटना होइ से बचि गेलै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अगर बेटी पुतोहु के अगर इज्जत बचाबे के है तऽ घर में अपन अपन शौचालय बनाउ, ताकि घर की इज्जत घर में रहे। बेटी ब्याह है उस घर में शौचालय हो जिस घर में। अगर बेटी के या बहिन के ब्याह करै छी तऽ सबसे पहले शौचालय देखू कि घर में है कि नहीं, ताकि हमर बेटी के बहिन के घर के इज्जत हमर घर में रहे, ताकि बाहर में नहीं जाए। ठीक कहै छथिन। सोच अपन बदलै जाउ और शौचालय घर घर बनबै जाउ। और बहुत गाँवमे तऽ एहन देखै छियै जे शौचालय तऽ बनि गेल छै, लेकिन हुनकर बेटी पुतोहु अभी भी बाहर जाइ छै, किएकि शौचालयमे जे गोइठा चिपड़ी सैंतायल छै तऽ ओ गोइठा चिपड़ी रखैवला ओ बाथरूम नहि छियै, ओ लेटरिन करैवला छै। तऽ गोइठा चिपड़ी हटाउ आओर बाथरूमके यूज करू। आओर हम तऽ जाइते छी बनबै लए, देखबे केलियै हमरा साथ केहन घटना घटलै। आओर अक्सर औरतके साथ ई सब होइ छै। मुँह उघारि कऽ चलैके चीज छियै तऽ एकरा कि हम अहाँ घूँघटमे रहै छी, लेकिन जकरा पर्दामे रखैके चीज छै ओकरा आबि कऽ कहाँ रोड सड़क पेड़ा घेरा गाछी वृक्षी कहाँ उघारि दै छियै। लेकिन उघारैवला चीज नहि छै, ओ ढकैवला चीज छै, ओकरा झाँपि कऽ चलू सब आदमी। हाँ, सब कोई सोच बदलू और घर में शौचालय बनाओ। नमस्कार। प्रणाम।